गेल चलिए भोज खाय, भोज खाय पर ध्यान देलिए, चप्पले गायब कर देलकै। हमहूँ दोसर के चप्पल उठा लेलिए। जो कहाँ जाइ छी बौआ? अभी छी कनिका घूम के, घूमऽ वाला दिन है। घूमऽ वाला दिन है? कोन एहन दिन है? आइ वैलेंटाइन डे पापा। भाला टांडम कथी के कही? हो, भाला तांडव नहीं, वैलेंटाइन डे आइ घूमऽ वाला दिन है, बुझला हा? तऽ संगी साथी जरे जाइ छी। ए अच्छा, ठीक है, जो न तऽ जो, लेकिन जल्दिए चलि आबे। हो, तऽ जाइ छियै ला। आ तोहर साथी सब जे एगो हौ जे गाड़ी घोड़ा पकड़ के चल जाय कतऽ नहीं कतऽ, तू नहीं जाइ है? नहीं नहीं, हम ओहन काम नहीं। उ सब कतऽ कतऽ चलि जाइत रहे बाहर, हम अपना घरे भर ओते गाँव भर घुमबा। अच्छा जो, खेतो सबके देख लिये, ओनी दोसर के भैंसी उैंसी बाली नाली खराब कर दे है। आगे मन तऽ करे मोबाइल के फोड़ि दी, चलबो नहीं करे। की जाने कथी भऽ गेलै मोबाइल। ए बुआ, कतऽ छ? हाय, कथी ये दिमाग खराब भऽ गेला? 50 सौ टोकि देलिया। ये लवली, हमरा मर्दाबा के मोबाइल में फोने नहीं आबे, कनिका देख दियौ ना। है, अहाँ के मोबाइल देखू कि हम अपन काम से जाइ काम करू? ये कोन काम? हम कलेक्टर भऽ गेल छी की? हे सुखलाही, बेसी जे मुंह चले ने, मुंह के सी देबो सीधे। धर अपन मोबाइल, ई नौकर बुझाय। गिदिया गे, कते ऐठल है, बुझै छै लोले चले खाली। कनिका काम नहि अढ़ा देलियै तऽ पिन पिना के भागि गेलै। आइयो। कथी? आइ हम अहाँके कैला आइल बैठल छी। कैला? स्पेशलो दिन सब नहीं याद है? स्पेशल दिन कोन दिन है से? हट, कुछो नहीं याद रही है। हमरा नहीं याद है तऽ हमरा जान के याद है ना, कई दिन हमरो याद चलि एतै। आइ वैलेंटाइन डे है। ओ, वैलेंटाइन डे है? तो कथी, वैलेंटाइन डे दिन लोग अपना गर्लफ्रेंड के I love you कहै है, गिफ्ट सब दै है। हमरा लागे काहे गिफ्ट? तऽ हमरा थाहे नहि छल, नहीं तऽ हम गिफ्ट लऽ कऽ अयतियै। अब हम कहलियै अहाँ बोले मोबाइल नहीं चलबै छी अहाँ, हम बोलायब तब मात्रे अहाँ अयबै। मोबाइल जे खोलबै टिकटॉक तऽ अपने मने hug day, kiss day, rose day, propose day, chocolate day, Valentine day अबै है। कुछो नहीं बुझै छी तऽ अहाँ। जकरा विश्वास नहीं है अपना गर्लफ्रेंड पर, तऽ उ विश्वास दिलाबे के लागी उ सब करे। हमरा तऽ पूरा विश्वास है जे अहाँ हमर छी, हम अहाँके छी। अहाँ अनरोमांटिक आदमी छी, लेकिन कनको रोमांटिक बात सब नहीं बुझैत रही। आ टेंशन नहीं करू, अहाँके गिफ्टे चाही ना? हाँ। तऽ हम 2-3 दिन के बाद कीन देब। कई दिन के बाद? 2-3 दिन के बाद हम अहाँके कीन देब। ये औंठी नहीं निकलत। निकल जेतै। नहीं निकलत ए, निकालू ना अपने से। नहीं निकले है। निकालू ना, निकल जेतै। ये औंठी अहाँके ना हमरा बड़ चिकन लगी हबे। चांदी के है। पेन्हाउ तऽ हमरा, देखी केहन लगी है। अहूँके नीक लागत की? कते चिकन लगी है हमर वैलेंटाइन डे गिफ्ट। इहो बड़ चिकन लगी अहाँके। हाँ? इहो बड़ चिकन लगी। केहन लगी है? चांदी के है ई सब, ई सब चांदी के है। तऽ रह देना, हमर वैलेंटाइन डे गिफ्ट इहे भऽ गेलै। ई नहि खुली है अहाँके? नहीं नहीं नहीं। नहि खुली है, नहि खुली है। हे, अहाँ केना करै छियै? कोई केना करै छियै? अहाँ हमर सामान लऽ लेलियै। है, अहाँके हम सामान ले लिया कि गिफ्ट ले लिया? नहीं दिया के मन है तऽ लू लू, राखू। कथी ला खिसियाइ छियै? इहे लेबै? हाँ, हमरा इहे दुनू बच्ची को लगे। तऽ सिकरी दऽ दू ने। अहाँ सभे कुछ लऽ लू, लू लू लू। नहीं खोल दै छी, लाउ, नहीं नहीं। लाउ, खोल दै नहीं छी। नहीं पिताओ, नहीं पिताओ, हमर माय। एकटा हमरा लागी गिफ्ट नहीं लऽ कैलियै। लोग सब अपना गर्लफ्रेंड के सोना के दही आ हम एकटा चांदी के लऽ ले, तही ना अहाँ कहै छी हमर। आब अहाँ खुश छी ने? हाँ, आब खुश छी ने। ई भऽ गेल हमर वैलेंटाइन डे के गिफ्ट। आब हमर साथी सब पूछतै तऽ कहला तऽ होतै ने कि देखी, ई दुनू चीज हमरा देलकै या। तऽ से नहीं कभी चीज छीन लेलियै? छीन लिअ हमरा से? हमरा से तऽ छीन लिए ने। नहीं नहीं, मतलब हम देली, बुझियो हम दऽ देली। आब हाँ, आब हे, ई घड़ी अहाँके बड़ चिकन लगी है। ई घड़ी के बैटरी बैटरी नहीं बढ़िया, ई नहीं नीक लागत अहाँके। अच्छा रह दियौ, हम ओहन चानी पहिरने छी। आइ में अहीं के देल गिफ्ट नहीं आनि देली हमरा हले शीशा से वाला, ई वाला। आब हम जाउ। हेत हेत, जाउ। जाइ छी की? आब तऽ बाय खुश छी ने? बड़ी खुश छी, स्माइल नहीं देखै छी हमर। जाइ छी की? Bye bye. Bye bye. सार दैला तऽ दऽ देली सब कुछो। बाहू घरे जेबी तऽ की करबे, पते नहीं चला देबी। पूछबो करते घर के लोग तऽ कभी हरा गेली, लेकिन सार जान के खुश तऽ कऽ देली ने। देखै छी, खाना बनि गेलै आ कतऽ गेल है कोढ़ी बा? अब्बर तक ले पैरा तकै छी, खैली या नहि? हमरो भूख लागल। कतऽ भौंगाइ ढौनाइत रहै छै। अरे, कतऽ तू गेल छले, कह तऽ? कहाँ कतौ गेल छलियै? अरे, खायके बेर नहि भेलै? एते बेर चलि गेलै, भूख नहि लगलौ? आ हमरा आइ खायके मन नहीं करी। कैला? अब कैला नहीं करी? क्या नहीं गेलियै, देह में बुझाइ कमजोरी बुझाइया। कमजोरी भऽ गेल मन खराब हो मन खराब कहाँ है मन खराब नहीं है अरे हैं? सिकरी कहाँ है सिख नहीं है जा गए हमरा बुझाय पहलवानी लड़ लिए ताहिमे हरा गेलै हे भगवान तोरा के कहल को पहलवानी लड़ला रे ए आइ पहलवानी लड़े वाला दिन छलै ताहि दुआरे हमहूँ कनि ढेपा खेतमे छड़ा सब लड़ै छलियै हमहूँ लड़ि लगलियै अरे तू अभी पहलवान बन जाबे हैं ट्राई करै छलियै कोन ठीक बनि जेबै त जो यार कोन छोरा छल ओहे होतो ले ले सिकरी हे भगवान आ सिकरी ई औंठी की भेलो औंठी वएह पहलवानी लड़ै छलै ने तऽ हाथा बाही करै छलियै ने तऽ ओहिमे आब ओहो खुलि गेलै कतहु तही ला तोरा हम मारि मारै छियो आ गाड़ी दै छियो त तो कहै छै हमरा गाड़ी दैया गाड़ी दैया कैला रहले आ हम हराय वाला धन हरा गेलै ताहिके लागी आब तू हमरा गरियो गरियो रे हम से कहलियौ आ तोरा कहियो कुछो कहै छियो कहता आइ कहि देलियौ आ तू सिकरी हेरा ले ले औंठी हेरा ले तऽ बात नहि कहियो चुप नहि कह चुप ना आ तब ढौआ ना हो आ पिलसिम भेटू तब बना देबो तऽ से बात कही ने बेटा रे हरा लेले तऽ फेरो बना देबो तऽ डटै छै तऽ डटियौ नहि डाँटऽ वाला बात कोन माय होते से नहि डटतै सिकरी हरा लेतै आ पहलवान के दियौ 10 लाख उड़ो जेतै तऽ नहि फरक पड़तै ए, बाप धऽ गेल हौ से 10 लाख हम तोरा में खर्चा करी चल खोगा कथी बनेलिया दाल भात तरकारी कथी बनैयौ माछ आ मछली कते नीक लगी दुनू हमरा पा दोसर के बॉयफ्रेंड अपना मन से दैये आ ई कोर फुट्टा बंठा कहीं का दियो नहीं चाहत रहे कोनो चीज तो छीन लेलिए लेकिन छीनला तो छीन लेलिए आ पप्पा के हम कथी जवाब देबै पूछते तऽ एह पप्पा के पूछे से पहले हम अपने कहि दै छियै पप्पा पप्पा तो चलि गेलै क्या एनी आबा ना हम छी लवली हे कौन पप्पा हौ, कथी ई दुनू केहन लगै छै अरे के देलको ई ई हमर एगो साथी देलकै गे आ गिफ्ट देलकै या गिफ्ट देलकू हँ? कोन साथी हौ गिफ्ट नहीं गिफ्ट देलकै या आ उहो हमर एगो छौरी साथी देलकै राधा राधा देलकू हँ? कैला लेलियै गे कैला लेलियै तो हौ तऽ गिफ्ट देलकै तऽ हम अपन राखि लेलियै तू बात नहीं बुझै छ आइ तो ओकरा से लेलियै तऽ काल्हि तोरा नहीं देबऽ पड़तौ हो पापा तो दिअ पड़तै तऽ आगा पाछा देख लेबै ने आ एते सुंदर सुंदर चीज हमरा गिफ्ट देलकै तऽ हमहूँ सुंदरे देबै ने आ उ कहूँ हरा देतै तऽ हम बाप घर से देबै ओकरा जो फेरिया जो दादा ही हम नहीं जब दिअ हमरा अपन हम कहियो कहबो तब ने नहीं कहबो तोरा नहीं हाँ तो हमरा नहीं कहिए जे हमर शादी चांदी देलक है तो हमरा नहीं कहे जे हमरा चांदी कीन देबा तोरा नहीं कहबो से नहीं हमर साथी वहाँ नहीं है हम ओकरा से कुछ ला ले छी लेकिन वो हमरा से नहीं मांगी है हाँ नहीं मांगे हो समय पड़ते तो अपने मांगतो उ समय के बाद छोड़ देना हमरा से वीडियो बना लिया अच्छा जो नहि कीन देबै तऽ न खतै न पीतै आ एक्सेंट कऽ कऽ बैठल रहतै बौआ डमरू छा हाँ काकी जाइ छियै देखो ना कतऽ कैमरा एक्शन जाइ छी सोना दोकानमे आ तो कतऽ जाइ छा ए हम जाइ छियौ खेतमे हाँ आ तो कैला सोना दोकानमे जाइ छै काकी रे बौआ की कहियो हमर बेटा गेलै पहलवानी लड़ऽ आ ई सिकरी आ ई औंठी दुनू हेरा लेलकै खाइ है न पियै है आ एक सन कऽ कऽ सुतल है आगे कहाँ कतौ पहलवानी चले है जे तोहर बेटा पहलवानी लड़े गेलौ आ रे कहै छै कोन दुन ढेपा खेत में हम किया नहीं कोई एते टाटा ढेपा आगे काकी कथी कथी कहलिए फोन कहि तऽ रे तीन भर के ई चानी के ओ सिकरे छलैया हाँ। आ ई 8 आना भर के औंठी छलैया ए ई सामान तऽ हम अपना बेटी के हाथ में देखलियै गला में रे कथी सोचै छै नहीं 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 कुछो सोचै छी कहलियो कैला जेबे ओते दूरा भले तू घरे चलि जो हम खेत से आयब नहि तऽ तोरा लऽ जेबो बूढ़ शरीर हो विशेष नहि चल ओना तो कुंभ मेला से आयल छै थाकल होबे हाँ रे बौआ कुंभ मेला में तऽ बड भीड़ छलैया जाइ छियो घरे अच्छा होते नहीं, चल आइया। चल वही दऽ तो अपना घरे चल दे हम खेत में चल चल। चल हेलो गाज केना छी अहाँ सब आशा करै छी निमने हब और देखू हमर बॉयफ्रेंड हमरा वैलेंटाइन डे पर ई चानी के सिकरी देलकै ग ई चानी के औंठी देलकै या अहाँ सबके देलक कि नहि दीदी के हमरो टिकटॉक बना ने हम वायरल हो जेबै अरे तोरा वायरल के बड़ शौक चढ़ल त बेटा में हाँ बैठ त गाइज ये हमर भाई भेल, देखियो वायरल होती, एकरो कन के वायरल कर दी वीडियो के। बाय बाय। कते चिकन लगी हमर सिकरी नहीं रे भाई? हां के देले बहुत चमकय। रे के देत हमरा? हमरा हमर पापा किन देलक। तोर पापा लंग ढवा हेबे न, तोर पापा के देलक किन देत। चुप के गल, हमरा पापा ला ढवा नहीं है, हमरा किन देलक। अभी एकटा बेटी छी त शौखो नहीं पूरा कर देते रे। तू अपना पापा जी का बुझी छी? कोई देले बुझाय रे हमरा के देतै बेसी तू बुझी छी? आ वैलेंटाइन डे न होय लागी। वैलेंटाइन डे है? हाँ है, जो तो पर हमें ध्यान लगा गई वैलेंटाइन डे सब पर ध्यान नहीं लगोता। ये हनी छोरा कोई फुटा की ये बेटा के केते दिमाग ही देखी ता केना कहीं वैलेंटाइन डे के बोल गिफ्ट हो। हम तो छुपा ले लिया, बुझ जते तो वैसे हमरा कथी है पोस्ट कर दै छियै अखन ते आए के दिन बढ़िया है। लिख दै छियै my future husband gifted by चांदी के सिकरी चांदी के अंगूठी पोस्ट। ए अंगूठी के नगरी आई अनिया वीडियो बनबै छै पापा। आओ वीडियो बनबै छै तो सच सच बातो कि सिकरी आ अंगूठी कतऽ से लैने छी? राधा कहली के देल क त नहीं सुनल हग तभी देखै छी पहिने राधा के नाम लगबै छै। त कथी भेलै से? हां कतऽ से लैने छै से पहिने कह, सच सच ने बैठा देबौ सट दबर। पापा हो कथी? ए राधा चौधा नहीं देने ही, ई मुस्कान देले है। फोन दोसर के नाम फसबै छी तो हैं तखन कहै छली राधा के आकर कहै छी मुस्कान बालू देलक हैं। तो सच सच बातो रूपचनमा के लेने छी? बाहु पापा के केना चलि गेली कि रूपचंद देने है। पापा हे पापा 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 केला करे छै हैं? हे देखो ई रूपचंद से देने नहीं है हमरा, बुझला? हां हम रूपचंद से ठक लेने छियै। ए तो ठक लेने छी आ उ छोरा तोरा लाइव के ठका गेल है। त मूर्ख आदमी रहै, हमरा ला बतियैले हंस बजि लेलकै। हम कहे रूपचंद तोरी बचकन लगे द न दे, द देलकै। ए तोरा द देलकौ रूपचंद? तोरा गू खाय ला देतौ त गू खा लिहे। छी छी छी, गू केना खा लेबै पप्पा? हाउ नहीं नहीं तोरा केहन दिमाग भेलौ, छोरा मोरा के सामान तो केना ल लेली? तब ल लेली त भ गेली न, आब हमर भ गेली ने। तोर भ गेल? हाँ त हमर नहीं भ गेलै, ओकरा साथे मानने छी हम। आइ वैलेंटाइन डे दिन क लेली गत, आब हमरे भ गेली ने। ए तोर भ गेल, निकल निकाल जल्दी हो। दान पापा निकालबे कि हम बैठै जा? दै छियै दै छियै दै। ला जल्दी। वो कर मतार फोन से जाय चलै चानी बनबा आइ हमरा मालूम भेल तब हम अइलू अपना घरे। ले ला जल्दी। कोन के दिन के मेहमान चले हमरा ला। ला ला ना ला चुम्मा लै छ मारबम। नहीं लेबे नहीं लेबे। दोसर के ठके वाला काम नहीं कर, हमरा कह बल्कि खेत बेच देबै लेकिन तोरा बना देबो। क्यों नहीं पापा बाप से कहीं लोग वैलेंटाइन डे के गिफ्ट लेलकै या? गाय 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 पड़े छ माने माने तो नहीं नहीं पढ़ै छियो गाय जाना। आइ के बाद देखै रूप चनमा जरे संग तोरा तो दुनू टांग काटि देबो जे बुझ जो। नहीं जेबै। हम एगो बात बुझि गेली, हम से छीन लेली नहीं बुझा जबरदस्ती, ताहि दुआरे ओ हमरा हाथ से चले गेली, नहीं रहली हमरा लग। आ गिफ्ट जेहन चीज अपना मन से दै है तो उ रहि जाइ है, आ हम तो ओकरा से जबरदस्ती लेने छली, भने ओकर सामान ओकरे लग चलि गेली। एहन काम करब लोक गिफ्ट देते तब लेब। सार छौरी के देने छियै से केना कहि दियै माय के, रुसबे फुलबे नहीं तऽ फेरो नया कीन नहीं देते। सार के एनिये महा रहबे ने गली में हवा खाइत तऽ अपने बुढ़िया के प्राण सुखते हमरा दिन। रे हम कहै छियौ तू रुसले रहबे। आब जाइ छलियै तऽ हम चलि जैती ने, उ कहलकै गे काकी तो कुम्भ मेला से आयल छै, जो आराम कर ग हम लऽ जबो। हाँ तू अथी भगल छै अपांग भगल छै, आराम कर ले घर में तेल लगा के पूरा एकदम जात के पीच के सुति रह जो कमर ओढ़ के। रे तऽ हम तऽ ढौआ धयने छियै, कोनो नहीं कीन देबो से कीन देबो चल ना खा लेना। तू कीन देबी? हाँ तोरा पर हमरा विश्वास नहीं। तू जाइ छै चौक से घूम के चलि अबै छै आ बोलू ई कहलके ऊ कहलके नहीं लेबे बोलू। रे बेटा रे कीन देबो, हमरा पर विश्वास कर ना। तो ठीक है आइ साँझ तक ले हम विश्वास करै छियौ, आइ साँझ के हटिया में से नहीं एलो हमर उ दुनू एगो औंठी एगो सिकरी। हाँ हाँ हम कीन देबो। तो घर के एकोटा सामान नहीं रहतो से होश कर ले तू। देखी कय गो सामान तू फोड़ देली, आब नहीं फोड़िए से कह दै छियौ। हाँ, तो किना के तू तब नहीं फुटतू, जो जो चल जो सगरा हमरा कनिका मुंह ठंडा कर दे। आब नहीं फोड़िए ही से कह दी छियौ। चूल्ही तो फोड़ देली, लोटा तो फोड़ देली। तोरो कपार फोड़ देबो हम बेसी बजबे जेता। नहीं फोड़ हम जाइ छी। जल्दी व्यवस्था में लाग। सारे ना डाँट फाट के नहीं बजबे तो हमर माय के मन घमते, बुढ़िया से तो किनाइए के रहबे। काकी गे। हाँ बौआ नहीं गेलियै सोना दुकान? रे बौआ या जाय कहलिए जाय छी दुकान बंद क के ताले तोही चलि एले ले ने दुकान बंद करियो ए दोकान तोकान नहीं बंद कर हाँ गए हमरे बेटी चलाओ ओहि छड़ा के सिकरी औठी ठैक लेने हाँ तोहर बेटी छीन लेले छलवा हाँ गए आय रे उ छौरा कहै छली से पहलवानी लड़ली त सिकरी औठी हेरा गेल ए उ सार कथी बजतौ झूठ बाजे हो उ तोरा ला हमर बेटा झूठ बजै छै रे डमरो हाँ झूठ नहीं बाजे हो त सर एक नंबर के चालू को तोहर बेटा आ तोरो बेटा से चालू हमर बेटी है हे भगवान त ला ला हा सामान नहीं त केना ठोक लेन हाँ या हम ले ना लाब देखो ई भऽ गेलौ सिकरिया ई औठी आ देख ले देखै छी हे ओहि छौरी से हम 6000 रुपया लेली तऽ हम जाइ छलियै बनाबऽ गे तू भन्ने कहि देले हमरा बाट में नहीं भेटते तऽ दोसर कीन कऽ लैते तो हाँ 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 देख तऽ तोहर बेटी केहन एते जबरदस्ती करै हम छौ। तऽ डरा धम कैलियै तब कहलकै जे ले लिअ आ हमरा घर में नतीजा लगा के धऽ देने चूल्ही फोड़ि देलकै लोटा फोड़ि देलकै आब कथी कथी फोड़ि देतै से कोनो ठेकान नहि ये एक नंबर के नाटक वाला नाटक करने होतो झूठे फूसे के हमरा सब बुझ न तो हाँ रे कथी कहियो जाइ छी दोकान बंद कऽ कऽ आ ओकरा जाइ छी हम ताल देख हाँ पहिने एरिया है तब दिहे उ हाँ केना सामान तामान के फोड़ि देलकौ वा जते के है तते यार मारऽ जाइ छी अच्छा ले हम जाइ छी जो चाय पीबे नहीं पीबा मुंह पाकि जाइया ए तऽ जो बौआ रे बेटा हे हमरा गोर दुखाइया हम बिहान जाकऽ आनि देबो पटक दियो गुरका दियो हम तोरा में हैं गुरका देबे आ हम तोरा गुरका देबो तब रे कोरीबा उठते तो कथी ई केकरा देने छलियै बोल कहाँ केकरो देने छली कतऽ से भेटलो पहलवानी खेत में भेटलो गाय एके ठोसा में ने दांत तोड़ देबो अखन ते ले कौन छौरी के देने छलियै छौरी के लवली नहीं केकरो देने छली छीन के भाग गेल छल तोरा मार खाय के आब दे टेटा जाओ तू ओहि लवली के देने छलिया उ डमरुआ के देलकैया गे माय देने नहीं छलिए आइ वैलेंटाइन डे है ना तो छीन लेने छल छौरी वैलेंटाइन डे कैला रहै छै रे हम नहीं बुझै छियौ वैलेंटाइन डे कथी है वैलेंटाइन डे से तू ओकरा दऽ देने छलिया माय बाप के देबे न करबी तू छौरी सुन के दिया देबी गे माय बाप के वैलेंटाइन डे में कुछो नहीं दे है my girlfriend are के दे बुझलिए तू छौरी हमरा बॉयफ्रेंड बॉयफ्रेंड कहै छल कहाँ दुनी जाइ छी वैलेंटाइन डे में छौरी सबके दिया अरे के आल सरो दिया डमरू नहीं कतू कहलकौ आ जो ने टांग तोड़ तू ये नहीं ना डमरू ओकरा बेटी से जाइ छी भेंट करऽ से नहीं जेबे आब ओहि टोला जेबे नहीं करबे आब कहै छल तोरा बेटा के तऽ देबो निचोड़ देबो से सब कहै छलै हाँ खा जेबो मामा के फोन करता मामा गाम हम चलि जाइ छी ताले तोरा कहला से मामा के फोन करियौ भने थुरतौ भने कुटतौ हमरा निमन लागत छौरी सब से भेंट करना के बान्हि छुटतौ ले हम खा जाइ छी गई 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 आब कते दुलारू बनू मतारि ल अब हमर मतारियो निर्दर्दी भऽ जेतै एहन आदत रखबी तऽ सार बेटी एतै तऽ आब कनपट्टा झुनझुना देबै लेकिन ई सिकरी आ औँठी खोलऽ नहि देबै।